कन्ना ई छोड़ा को अरे देखलियै देखलियै रे की कहै तोरा छ के कहल को आज के दिन में माछ आने ले हैं से कनी बुझियौ बौ वएह बात आ बाबू सेह बात कहि रहलै हन आइ हो शौक से ने गेल ममरा मछली खेला की कथी तोरा बुझाइया कथी शौक से एते दिन खेला तैयो ने पेट भरलो माछ से देखथिन तऽ बाबूजी अब भर कलश स्थापन नहीं खेबी तऽ तोरा अथी भऽ जेतौ रे घर में पूजा पाठ करबे कल सब सब कहियो पूजा पाठ बंद रहै है आँय कथी रे कहियो मंगलवारी कहियो सोमवारी कहियो शुक्रवारी आँय आइ रवि है तो परसों बुध है तो जे पूजा पाठ करे है से पूजा पाठ करते नहीं तोरा माछ बना के देतौ हिनका मतलब कि हमरा हाँ? पेटे ये हम किया जब कोई जीव के हत्या पेटबे करब की खाइ? लोटबे नहीं पूजा पाठ तोरा तऽ कम की से कम कहै के करब ना। मतलब है हमरा कमाइ छी यहाँ दुआरे गे जब जीवन जारि लू हाँ खाओ खाय ला मना नहीं करै छी मुदा हम भरि दशहरा जे पूरा नवरात्र हम अहाँके नहीं खाइ देब ठीके कहौ कन्या मीठा मछली नहीं लहसुन प्याज तक नहीं हम अहाँके छुअ देब हमहूँ दशहरा में सहै छी 9 दिन आ पूजा पाठ करै छी दुर्गा मैया के बाप रे बाप कथी सोच के लायल छलियै आ कुछ माछ नहीं सोच के फट जाउ से अहाँ। एक तऽ क्या दिन से हमरा काम काज नहीं भेटै है आ बरसात में कहलियै जे बैठ के कनी मछली भात कर करा के खेबै आइए। आ से जे जूता जे गराय घर में घुसल जे हमरा अरे। कुछो नहीं कह देत रे तोर गरह छियौ तोर गरह से छियौ रे देखियौ ना। तू गरा नहीं छ तऽ मारे तो मारे हम देखबा देबो अखन जाओ मारैत मारैत देखा दै हन का हैं 500 रुपया के गरह मछली छियौ। कोनो आरी कुरी बुझे मछली बुझाया ना। हमरे मछली है मोछ वाला देखै छियै? 500 के दोसर सब्जी नहीं लऽ सकै छली हैं हरा सब्जी ओते है कोनो ओते हरा सब्जी नहीं लऽ सकै वह परोर जे खिसर खिसर लगै है खिसिर 80 रुपया दाम है चल फेंक रा ओकरा फेंकलक नहीं हैया तू सब बुझाई हमरा घर में नहीं रह देब बुझला कि नहीं बुझला अगर अहाँके खाहे के मन या तो नवरात्रा खत्म हुआ दियो तब अहाँके जते मन या तते बना देब हम अहाँके बुझली जते खायब तते जाओ जो जाइ फेंकने छियौ हम। आ जे जे मन में होइ हो से कर दुनू आदमी सुनो जाओ हाँ। आ नीक जकाँ नहा धो के आउ कलसा जाइ छै बैसाबऽ ठीक ना आ पूजा पाठ करब घरे में कलसा बढ़िया बैठबै है जो पोखर में नहा के है चलनी में चल ई सब चला के हमरा छोड़ दै है माछ लऽ आयल बाबूजी